आइ होली के दिन में केकरा घरे मीट मछली सैन बिसैन नहीं बनल होते, लेकिन हमरा घर में हमर सास कुछो नहीं आन के देलखिन हँ, कुछो नहीं। आइ होलियो के दिन में ई सादा सादी बना रहल छी हम। की करू, जब आने के देते तऽ कहाँ से हम बना के देबै, कहाँ से बना के देबै? हमर घर वाला छोड़ के गेल कि हमर माय तोहर देखभाल करतो, आ से सास तो हमरा देखो नहीं चाहे, तो देखभाल कहाँ से करतो, देखभाल कहाँ से? कुछो नहीं। हैप्पी होली भौजी, हैप्पी होली। हे हमर भौजी। ये दाई, कैला रंग लगा देलियै? किया, आई होली के दिन है तो हम तो होली खेले ला आबे केलिए अपना भौजी के साथे। हे भगवान, अहाँ नहीं बुझे छियै, ई रंग जे देखते हमर बुढ़िया तो हमरा 100 गारि देता है। किया गारि देते? आई पबनी त्योहार के दिन है, वो क्या आई होली के दिन त आई तो रंग अबीर के दिन छै, त किया नहीं रंग लगेबे? हां, अखन तक हमर मुँह छलै ने सादा। हां, किया किया कि बुढ़िया हमरा केकरो से रंग नहीं खेला दे है। जा कोई अभी रंग लगबे ला 10 टा गारि पढ़ के भगा दे है ओकरा। अगर हमरा घर में देखते कि रंग लागल है तो सोचते कोनो यरबे भतरबे से खेलने होते। काकी त पागल हो गेले। आइए एगो बात कहू, रंग अबीर के होली के दिन रंग अबीर खेले ला बुढ़िया मना करते? आ किया नहीं खेलते? दाई, की कहू अहाँ के मन के बात, हम की कहू? जहिया से अहाँ के भैया आइए, गेल ना। भौजी एगो बात कहू, ओ बात सब छोड़ू। आइए अहाँ ई बंदा कोबी के सब्जी बनबै छै, मांस मछली नहि बनेले की? कहाँ से बनबियै? घर के लोग जब आनि के देते तब ना बनेबै, आनि के देते तब हम कहाँ से बनेबै? कोई दाई के दाई त काकी आइ मांस मछली नहि लेलकै या? अनलकै या एक पौआ अपना ला आनि के देलकै दोसर के अंगना में कि बना दे हम खायब, हमरा दुआरे घर में नहीं ललकै या कि मौगी खायत। आइए भौजी केहन काकी है ये, आइ दू सास पुतौह रहले लिए कि अपना अंगना बनैते खैते, कनका पुआ पका लेते, कनका पूरी बना लेते, कनका कचौड़ी छानि लेते, कनका मांस बना लेते, आ दुनू सास पुतौह खैतियै। आ से बुढ़िया देखते अनका कोइ के अंगना में गेलै बनाबे ला, बड़ा हर जाय मिरचाई बुढ़िया छै। जहिया से हमर घर वाला गेलै छोड़ के हमरा बाहर, तहिया से तऽ घर में हम एना रहै छी जेना कि कैदी जेल में तेना हम रहै छी। की कहै छी दाइ, अब तऽ हमरा डर होइया कि मुँह में रंग देखते तऽ बुढ़िया मारे नहीं हमरा। बुढ़िया केहन के मारतै? लाउ, अहूँके लगा दै छी। हाँ, लगा दिए। हाँ, happy Holi. Happy Holi. Happy Holi, happy Holi. आबल करब दाइ, हमरा तऽ आबल करब। अहाँ तऽ जानबे करै छियै बुढ़िया के खट बंगरी, तऽ हम बुढ़िया से नहि डराइ छी। कोइ नहि रंग खेले देखलियै, हम चलेली ना दौड़ते दौड़ते। अबे सब है, लेकिन सबके गारि पढ़ि के भगा दे, कहै नहि छियै। जा, एहिसँ पहिले कि बुढ़िया आबे गारि दिअ अहूँके, चलि जाउ। ठीक है, जाइ छियै। आ हैया भौजी, डरा के नहि रहू, बुढ़िया बड़ा बदमाश यऽ, जते डरा के रखबै तेनाहिते बुढ़िया करत। हम तऽ जाइ छियै, हम बुढ़िया से डराइ छियै, हमरा तऽ कुछो बोलतै तऽ हम बढ़िआँ से बुढ़िया के घीच पीच के देबै, हम बड़ा हरामी बुढ़िया छी। अहाँ सब तऽ कुछो कहि देबै, लेकिन हमरा तऽ सब दिन घरमे रहैके यऽ, सब दिन हमरा बात सुनिएके यऽ, तऽ हम केना मुँह लगेबै? अगर मुँह लगेबै, एगो बात कहि देबै तऽ 10 थप्पड़ खा लेब। ऐसा बढ़िआँ मुँह बन्दे कऽ के राखै छी। लेकिन ओहोसँ तऽ खुशीके बात छै, हमर भाय आइ आबि रहल है, कते नीक लगतै अगर हमर भाय अयतै तऽ। लेकिन हमर भाय जे अयतै तऽ की हम ओकरा किया खिएबै दालि भात तरकारी? कथी सोचतै हमर भाय? हमर भाय अगर समझदार होतै ने तऽ हमर दुख दर्द बुझतै, हमर मजबूरी बुझतै। कतबो कुछो कोइ कहो, लेकिन हमर भाय ने हमर मजबूरी जरूर बुझतै। गे दाइ, गे दाइ, आइ होली के दिन छै, ताहि दुआरे कहलियै एक पौआ मांस लेके आ खरकटर बुआली के दऽ देलियै, घर में बनैती रह, पुतहु के खियैती रह, आ खिया के आ ओकरा हुबगर बना के हमरे रोक के ससारत रह पुतहु हमर। गे गे छड़ी, इधर। की भेलो गे? हमरा घरे गेल छली? हम तोरा घरे कला जाऊ से? देख, झूठ नहीं बाज, हमरा घरे जाए के जरूरत नहीं हो तोरा। कोई भी हमरा घरे किया जेते? हमरा पुतहु लग किया बैसते? आँय? हम कोन कोना जरूरी तोरा हो? पुतहु लग जब तोरा घरे जब, आ एते दुनिया में रंग खेले के कमी छै से? ऐसे तो हमरा ने टोकल करियो, पहिले कह दै छियो। गे, टोकलियो बा। जे केहन करम कैले छै जे नहिरा ओगरले छै, आब भगवान पता नहीं तोरा की की देखेतो। जो अपना घर। अपना बारे में सोच कि केहन करम करने छै जब मोटा सुसुरी चलता चला ने होई। कैला ने मोटाब? आँय, केकरो बाप के कमाई खाइ छियै जे नहीं मोटाब हम? आइ गे, तू किया ओकरा बजेने छली है? केकरा? उ छौरी के। हम नहि घुसकी छलियै के। हम कहाँ छलियै बजौने? आई रंग के लगल को ई रंग। ओ स्वात कहिया। एहन कोनो बात नहि छल। बाज रे, तू बाज रे। नहीं रहै छै अंगना में तो गाँव मिल जाए हो, यार सबके बोला बोला के बैसाइले रहै छै तू। माय, एहन कोनो कते बात दिन समझेलियो? हाँ रे, कते दिन समझेलियो कि हम जे चलि जाइ छियो तो तू इएह काज करै छी, सबके बजा बजा के आ गम्या में कोई नहीं गेलै। ई आबै हो बैस बैस के खिस्सा पिहानी करै छी। तोरा हम कहलियौ कि रोटी आ सोहारी बना के खा लिए आ तू अंगना में मौगी सबके बजा बजा के खिस्सा पिहानी तोरा माई देख तू अयो हम का जा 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 बुढ़िया किया मार छी गे? हां काला मार छी पुतौ के? एना कोई पबनी तिहार के दिन में कोई कल कहिया आगे कहली ना रंग नहीं लगा होइले त मारे। ये बुढ़िया सी नंबर के बदमाश है। अपने तो बुढ़ारी में गुजर नहीं जाय छै, जे पुतौ से चोरा चोरा के जाय छै उनकर मांस मछली बना के खा ले। दूर जो, लाज शरम नहीं होय तोरा? गे त मांस मछली खाबले बना बना के। खाब ने बना के। भगवान हमरा देले है शरीर त बना बना के खाइ अपन बेटी जे रही तो का से चोरा के जैती दोसरा के नहीं बना के खाइला। देख हमरा हाथ खाए मजबूर नहीं करल कर, कह दे छियो। हमरा अपना पर घर से मतलब राखल कर, हमर पुताव है, हम ओकरा साथ जे मन होते से करब। चल चल चल। हमरा पर हाथ उठेबे ना त हाथ तोड़ देबो बुढ़िया। हम एक नंबर के हरामी बुढ़िया छै, तोरा ऐसन कोई गांव घर में कोई नहीं। ए, एते तोरा कहीं हम बदमाश छियो। लेलक। अपना ला सोच ना, हम मुंह बंद कर के रह, जो चूल्हा लग बैठ के आ खाना बना के जो खा लिए खा लिए। आ, धोछिया कहीं के गरीबा फैन खानदान के बेटी हैं? सोच कहिए कि अंगना घर में सबके बजा बजा के आ बैठल रहैया बैठल रहैया। जाइ छै खरकटर बुआरी के मांस दियाल छलै, एक पौआ कीन के बना देले होते, दूगो चुस्ता खा लेबै आ कनी कनी देर पर जाके मांस खा खा के चलि एबै। हमर माय देलकै सनेश, दाय तो दऽ आइए, पाबनि के दिन छै आ नहियो दऽ अबै सेहो नहि, पाबनि दिनमे तऽ लोक दैये आबै छै, दऽ आबै छियै आब सरिया के खा लेबै। आबि जायब हम अपन। में गोट हे यौ, अहाँ चारा पटियाली के भाई छियै ना? अहाँके नहि चिन्ह के छी? हमरा नहि चिन्हलियै ना। यौ हम घुसकी छियै, घुसकी। ओ घुसकी? हाँ। हम तऽ भैया कनिए गो में देखने छलहुँ। अरे कनियो गो में देखले छलियै ना, हम तऽ जवान हो गेलियै, हमर शादियो हो गेलै। शादियो भऽ गेल? हाँ। ए, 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 देखे में तऽ बड़ी टॉप लागै छियै। ओ तऽ टॉप लागै छै तऽ हमरा से बियाह करबै की? ए, ए, विवाह के बात नहीं छै, कनी रंग खेली तऽ होली के दिन छै। ओहो रंग खेलबा? हाँ, हाँ। तऽ हम रंग तऽ साथे में लेके चलै छियै। खेलिए तब बढ़िया जेतै। ए साला ने तऽ रंग खेले रंग। हाँ साला। हाँ, हम यार, पकड़ के हमरा- लगा हमरा- देबै में। तऽ अहूँ के पहिले लगै कहि दे, दै छी। से कहि दै छी। हाँ, नहि तऽ हमरा रंग। की बुझै छियै? ऐं, इएह में लटा लटा चोली में लगा देब रंग। आ हमरा से जितबै जे हमरा चोली में रंग लगेबै। कखनो लोक लड़का हारै छै नहीं तो लड़की हारि जाइ छै, लड़का नहि ऐसा हारै नहीं है, लड़का पहले हार जाइ छै लड़की छै। से। ए हे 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 हे। हे, अहाँ कथी? बड टॉप लागै छियै। टॉप लागै छियै? एगो पप्पी दऽ दिअ ने। अच्छा अहाँ पाबि जेबै तऽ पप्पी ले लेबै। पाबै के की बात, देखियौ अहें भागै छी। अच्छा ई बात सब छोड़ू, की सब लेके जाइ छी बहिन लागी? उठाउ उठाउ झोरा। की सब लेके जाइ छियै? एहिमे छै माँ देलकै अथी सनेश, ओ कहलकै दऽ आबै लए। आब की छै एहिमे? सुज्जी छै, हाँ, मैदा पबनी छै, के सामान सब होतै, मीट मछली सब ई सब हाँ होतै। हाँ इएह सब हाँ, छै। तऽ तें ठीक जाइ छै। छी दऽ आबै छी। जाउ, हमहूँ जाइ छी होली खेले ला। चलू ने साथे खेलै छी। आबै छी तऽ खेले अहाँके छै, आउ घरे। तऽ। ठीक है, जब इहे तक सब चलू। मिल जाए। आ यौ हाँ। नहा वहाँ के तैयारी करब। ठीक छै, जा रहल छी। अखन तऽ हम बैठ कनिए गो में देखने छै से जवान भऽ गेलै। दालि तरकारी भए गेलै, दालि भात कर दै छी, नहि तऽ ओहो ला बुढ़िया खिसिएतै। आओर भात रहतै भेल तब ने हमरो जे बियाह हेतै तऽ ओकरो कमसँ कम खिया देबै। हँ लेकिन अखन तऽ नहि एलै, भोरे कहै छलै एतै एतै। दाइ गे। ओ झुनलाल, हाँ। अहाँ आबि गेलियै? अहाँ नीक छी ने? हाँ नीक छी दाइ। बैठ ना बैठ ना। ओह, खाना पीना बनबऽ लगलियै? गोर लागै छी दाइ। अरे देखी तऽ भेलै भेलै। जहिया रहै छलै एक साथे तहिया कुछ गुदाने नहि छलै, अखन तऽ हमरा गोर लागऽ अबै छै नहि, लेकिन देखी जब तू आबै छी तऽ बड़ा ओहि नीक समयमे लगै छै। बच्चा छलै तें नहि बुझै छलै, जवान होइ छै तब ने लोक बुझै छै। पानि पी लेना। माय सब केना छै? आँय बढ़िआँ छै, बढ़िआँ बढ़िआँ छी ने माय नीक? हाँ हाँ। अब बड़का भैया भौजी सब सब बढ़िआँ छै। ठीक छै ने? एहिमे सामान देलको सनेश। सनेश? हाँ। कथी है? एने छै तेल छौ, सूजी छौ, ओ। बेसन छौ, ओ। सब चीज वएह मे। आने कि माय कहलकै पुआ बना के लेबै ताहि दुआरे। हाँ। जे तैया के सब कुछ है आ सब कुछ सब कुछ तेल केना लऽ लेले सब चीज नहि देतै सूजी और अच्छा कोई नहीं हम एकर पुआ बना लेबे किया हाँ। आ तोरो खिएबो तोरो अच्छा हमहूँ खा लेबै ओहि लए की छै हाँ कते नीक छै आओर सब ठीक छौ हाँ सब ठीके कोनो छै चीजके दिक्कत नहि ने होइ छौ ना ना कुछो के दिक्कत नहि छै कुछो के नहि बड़ नीक छी हम तऽ बड़ खुश छियै बड़ खुश छै केकरा कहियै मनके बात हम केकरा कहियै आ कहले कि बस भात होइ छै आ खाना निकालि दै छै किया खाना सब बनल छौ आओर किछो मीट सब मीट अब हम की कहिए कि मीट मच्छी कुछ नहीं बनलै है की जवाब दिअ अपन भाई के हम कनि दऽ दे ने कनि होली के दिन के खा के जाब कनि खेलैयो लए देखिए बुआ एहन बात छै कि हमर साउस ना नहीं लाबि के देलखिन हँ हमरा कुछो मीट मुर्गा कुछो नहि नहीं देलको आनि के नहीं किया नहि खाइ छी से खाय ला तऽ खाय छै पर पता नहि किया नहि आनि कऽ देलकै हँ तऽ नहि बनेलियै दालि बनेलियै तरकारी बनेलियै भात बनबै छियै उचका दिनमे ई सब बनै छै ताहिमे होलीके दिनमे खैर छोड़ पाइ छौ तोरा कि नहि छौ नहि छै पैसा छै पैसा छै हमरा नहि छौ तऽ ले अरे ना तऽ नहि पाइए दुआरे ने नहि मंगेने हेतौ नहि हमरा नहि चाही पैसा हे ले छोट भऽ कऽ तू पैसा देबी की हम ये ई बात नहि छै हमरा नहि खेबै माछ मांस हम अच्छा, नहि मना लेबै पैसा हम लऽ देखी ना ई भिखमंगा होली के दिन में एतऽ की करे है हैं देखथुन माय, हिनका गोर लागै छियनि हमरा जे कहै छथिन से कहबे करै छथिन कम से कम हमर भायके कुछ नहि कहथुन कुछ नहि कहथुन हाय हट हट गोर लागै छी हाय हमरा की गोर लागब हमरा की गोर लागब आय बियाह में तऽ उपाय नहि छला के एगो खर देवे के आ होली के दिन में कथी लेवे ला आलिए जे हमरा जुड़लै से तऽ हम देबे केलियै हाय कि नहि चुप देलियै? चुप कथी की के अहाँ के कमी जुड़ल करी? अपना के खाय के उपाय नहीं है आ जे जुड़ले से दै है कहाँ दू निकले छी कि नहीं निकले छी हमरा घर से निकले एतऽ से माय केहन बात करै छथिन अरे हमर भाय छै एते बेइज्जती किया करै छथिन तोहर भाई हो तो अपना माथा पर बैठा हमरा घर द्वार में की कर ला आइले है आँय? भीख मांगा सब अपना नगर में भीख नहीं मिले ताई नगर में भीख मांगे ला आइले है आँय? अपना तो पेट अथी नहीं भरे हो ताई दुआरे भीख मांगा आइलो हमरा हमरा कुछ हियाँ हमरा कुछ कुछ सामान देला आयल छलै हँ हाय कौन सामान देवे ला हमहू तो देखिए भीख मांगा के घर से की अइले अहाँ पाइ वाला छियै तऽ कोनो सामान तऽ देखते नहि छी होली के दिन में हाय चुप आँय ने मीठ जिया ने किछु जिया कोन चीज मीठ बनेने नहीं है छी? अहाँ के बहिन के ने पुआ खिया सब खिया ने के बनल। मोटा दू आ बाद में हमरे ढोक ससारत अहाँ के बहिन ई की बाजै छी हमर बहिन एहन नहि छथि हाय चुप बड़ाई करै कते छी संस्कारी छै से नहि कहि बड़ संस्कारी है देखा तो कौन सामान है देखिए हम ई भीख मंगी के घर से कौन सामान अइले है न लखा हार ललकै है एकर भै हमहूँ देखिए ओ तेल है सूजी है मैदा है चीनी है तेल हमरा घर में नहीं छलै आँय जे तेल लऽ के अयलहुँ हँ ई तेल लऽ के कोन जरूरी छलै आबे के आँय हम बड़ गरीब हम बड़ भीख तेलो मंगा नहि छै और चीज छै और चीज छै होली के दिन में पुआ देखिए नहि कथी बनलै कथी है दूर जा हम ही की करब लेके हमरा घर में नहीं है सब्जी लके जे है पैरे एली ओहे पैरे निकल जाओ चुपचाप से हमरा अंगना से निकलो दाय ई की बाजै छौ उठैली कि नहीं उठैली अपन सामान दाई से कथी पूछै छी? दाई के गार्जियन जा है ओइ लखा है होली पर तेल आ सब्जी लके भाई रे चल जो तू चल जो लग सारा सामान चल जो तू भागू अपन सामान लके हम बड़ भीख मांगे छी हमरा खाय के उपाय नहीं है चल जा तेल लके एला चल निकल निकल माय देखी त निकल जा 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 के बुढ़िया मिर्गी तिर्गी आ गेलो तोरा एना किया कर छी केना बेल गबै छी भौजी के भैया के आ एते माया लगे हो तो भौजी के भैया के लऽ जो अपना हिया खिया पिया के विदा कऽ दियही बड़ माया लागे हो तो कैसन तू हो गेले एहन बुढ़िया से रकम कतौ नहीं देखै छै एना कहीं कर कुटुम के साथ केलकै है चौबीसो घंटा गर्मीए तेवर में रहै छै रहब ने गर्मी में देखियो ना दाई हमर भैया जे एले हँ तऽ धोखा बेइज्जती करे है जहाँ से कहे जहाँ तक के देखै छी मारबो केलकै हँ धक्का धक्का भगा रहल ना सब की करियै अहाँ सहै छियै तै ई बुढ़िया ओते गर्मी में बोलैया हम देखै छियै एक बार काली आ चंडी के रूप में के बुढ़िया के बढ़िया से धऽ के खच्चैड़ दियै। हमरा सिखाबैया हमरा पुतहु के भड़केबे गे धोछिया आय अपना नगर में बास नहीं होता नहिरा में बाप भाई के देरी नहीं पड़ते। ओइसा नहीं है बुढ़िया तोरा पुतौ लेखन टोला टपरी में केकरो पुतौ नहीं सहते जाए जते तो जुल्म करै छी ये जुल्म हम तो करै छी हम कहाँ तो कहै छी भौजी एकरा बढ़िया से धोखा थुइ दियौ हमरा पुतौ के एकरा सिखावे शांत आयल। हो जाती हां सच में हमरा से जुबान लड़ेबे देख देखै छै ठेंगा एक ठेंगा से ससार देबो कथी करबे तू ससार देबो तोरा बढ़िया से ससुर मर ना मर ने हम आके सरे छी मरू हमरा पुतौ के तू कभी मरे हमरा पुतौ के कभी मरे मर मर बुढ़िया घरे दाइ हमरा दाइ डर मिर्गी आ गेलै देख देख दाइ नहि हम जाइ छियौ दाइ आय बे, रुक तू रुक कथी छन कथी छन जब कथी तब कथी है आय गुस्सा लागि गेल लौट नहीं नहीं पगला गेलै पगला गेलै पगला गेलै मर पगला गेलै नहि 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 मन बढ़े हाव बुढ़िया बुढ़ौरी लाठी लगा मारबे दियो चार लाठी हम नहीं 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 दियो चार लाठी ना सब दिन से तोहर जते बर्दाश्त कर तते तोहरा माथा पर चढ़ल जाइ छै आय हम इंसान छी जानवर नै लेकिन तू त जानवर से बढ़ के शुरू करै छै तू त जानवर से बढ़ के आइए बेटा तोरा कमा के दे ना त पुतौ के खावा खर्ची के जरते ओकरा नीक नुकुत खाए के देते के देते दोसर ला के देते आय दोसर ला के देते नहीं मारो मारो भौजी मारो मारो मोर चल खाना बना बना खाना बुढ़िया बना खाना हम बनाइए आई बना मागे ऐसा घर के सारा काम तू करबी तू करबी घर के सारा काम करबे करबे जते बर्दाश्त कर छी तते हमरा लक्ष्मी माथा पर पुतौ चढ़ल जाय। अहाँ के चरण कता है ले, लाग बोल लाग हमरा माफ कर दिया हमरा माफ कर दिया माफ कर दिया करे है हमरा से गलती भ गेल आई होली सन के दिन में एते नौटंकी कुटुम या कुटुम या बैसू या या मांस मंगाबै छी तऽ मांस भात खाय ला देब अहाँके कनिया चुपचाप जाकर बैठ त खाना बना बनाबै छी बुढ़िया बुढ़ौरी कहीं के नहीं तन हमरा तऽ हेर लेन चल जाए सही बात बात कहै छियै जते अहाँ बर्दाश्त करू तते लोग माथा पर चढ़ल जाए काली कुटुम अहाँ बैसू हम मांस लऽ के आबै छी आ मांस भात खा के देते हाँ। नहि नहि आब हम नहि बैसब हमहूँ जाइ छी अगर एनी ओनी कुछ के हमरा बचलै आव तऽ धऽ के थकुच देबै ससार के पसार देबै हम जाइ छी पाहुन कतौ नहि जायब यौ कुटुम गै बुढ़िया मांस लऽ के जाइ छी गै बुढ़िया यौ हम जाइ छी धोछी नहीं तन एक नंबर के देखलियै आँय अहाँ जते सब ओते जुलुम करत सास ससुरी नहि होइ छै अरे जकरा मान सम्मान केकरा देल जाइ छै? जे पुतोह के अपना बेटी लेखन मानलक दालक तकरा आ ई राक्षस सबके मान सम्मान नहि देबे के चाही सही बात कहै जे हाँ। जेहन रहते काल तेहने रही तब जाके घर में बास होते हमरा आँय कहे तऽ कते हम कहै छली जहिना म्या पोस म्या तेहने घास देबे के चाही सही में हाँ। आँय दाइ एते दिक्कत होइ छलो तोरा कहबाक नहि चाही हम तोर भाय नहि छियौ की कहती हम हाँ? की बात कहती नैहर में हम माय बाप के इएह कहती है कि हमरा नैहर सासुर में सास दिक्कत दै है हमरा तब हमरा सामने में एते बेइज्जती केलको तब बाद में की करे थे आब हम ओकरा एहि घर में चलऽ नहि देबै चलऽ नहि देबै अपना तर में बुढ़िया के नहि रखलो तऽ फेर कहत हमरा ई ठीक है भौजी तऽ हम चलै छियै अच्छा चलू आब हम होली खेलाइ आब अहाँ लग हाँ जरूर ए आएब। होली खेलिए होली हाँ ये भौजी जा ना, हम खेलो। लेके जाइ छी अपना घरे जाओ जाओ और जाओ। आराम से होली खेलबै हिनका साथे देखो तऽ कते नीक लगे जब लोग हंसी खुशी रहे है तऽ आ से हमर बुढ़िया के बीमारी धैने छल हँ बुझे सब्सक्राइबर बाबू देखने होत एहन साउस के कतौ एहन साउस के कि पुतोह के जिए न देते चैन से सुख चैन से आय कहियो तऽ आँय? होली सन के दिन छले होली में तो सब गोटे अपन अपन दुश्मनी तक भुला के दुश्मनों के गला लगा ले छले लेकिन हमर साउस तो देखली केना पेरे छले हमरा सब दिन से ने कहे जते बर्दाश्त कर तते माथा पर चढ़ै है तऽ जे जेहने करे ओकरा साथे ओहने करी तब जाके कतौ बास होत हैं हम कहै छलियै हमर साउस में है साउस में है एकोटा बात के जवाब नहि दै छलियै लेकिन साउस तऽ डाइन बनि गेल छल हन लोग कहे पुतोहुए बदमाश होय लेकिन अक्सर के देखबै एहन एहन साउसो रहै जे कि पुतोह के बस नहि दै बास नहि होय दै है ताहि दुआरे कहै छी जेहन हमर साउस छलै गा अगर तेहन बनि कऽ रहबै तऽ लास्टमे जाकऽ अहूँ सबके पुतोह एहने बनत जेहन कि हम छलै अरे हम नहि कहै छी कि हर पुतोह नीक है हर पुतोह गलत होय सबके मन सब रंग के रहै है लेकिन जेकरा साथे जेहन व्यवहार करबै अहाँ ओहो अहाँके साथे ओहने व्यवहार करत अपना अपना व्यवहार खुद बना के राखू।